धछिया आय छोड़ दै की छी, सोचै छी की बुझै तू छै? छोड़ दे की छी बुझै छै? आइ की छोड़बौ बुझै छै? आइ हम तोरा माररा बुझै छै? छो तोड़ देबौ तोरो तोड़ माररा देबौ आइ। छोड़ा देबौ। की बुझै छी छोड़ा देबौ। सब दिन हम जे छै से जेठकी काम बनै। करै छी कथी जेठकी। हम से आरो की छला जेठकी नी? हम से के बहु छै सांप के बहु नहीं छियै ओ। तोरा हम छोड़ देबौ हम तऽ आँय? साँप के बहु कह धोखा दियै आ ई जे छै हम से साँप के दियादनी बहु छियै कि हमर साउतिन छियै आँय तो जे कह के हमर किया जे छै देबे से हमरा बना के? के देबै कऽ के खाय लए खैली तू हमरा कह के किया देबे जहिया से भिन भेल तहिया से हम अपने कह के खाइ छी हम जे छै से अपने कऽ के खाइ छी आँय कतौ जे छै से जखनी बाहर से कतरो दालि दलिया चुपचाप जखनी हम किछु नहि जानै छी आब। जखनी हमे जे छै से सब जे तैयारी बाँचल छौ से हमरा बाँट के चाही करब, एगो हम नहि देबौ जँ हरिया नहि पाती देबौ। जँ हरिया पाती लऽ के हम भिन भऽ गेली तऽ जेहे दू कट्ठा चार कट्ठा यऽ हमरा हमरा चाही एक इंची ने देबो बाँटि कऽ ए। जे बुढ़वा बुढ़िया गेलै भत्ता दुनिया के सँ। चलो गे, आँय? भत्ता के। भत्तार के आँय? तोरा जे छै से सासुर भत्तार रहल तोहर। ससुर तोरे आँय? से छलो गे भत्तार छलो गे तब ने तोरे मोख्तारी बढ़िआँ बनल छौ, छही तब ने मोख्तारी बनल छही मोख्तार गे अपना से पर हम मोख्तारी बनल छै तोरा से पर सएह रजले हँ, सएह रजले हँ। तब बुढ़बा ससुर तऽ बुझाइ एकर सएह रहैया रज के एकरे लऽ धऽ जे गेल हमर से छै तऽ तोरे से जे हमर बह रह गे तोरे अकेले से छलो अकेले गे। अकेले केना मारी जे हे छै, हँ लोक सब अकेले। देखो देखो हाँ खराब जा जाही बुढ़बा के पीठी में जे तेल लाज मले नहि होइ छौ लाज नहि होइ छौ गे हाँ आ केना केना लाज के नहि कनिया होइ बहुरिया छै। के गलेलहुँ हँ कहू कि जे दियादनी नहि बहिन जकी बना कऽ रखलहुँ आ से लाज नहि होइ छै तोरा तोरा जका के बहिन हम बन के रहब गे बेईमान के अधर्मी के आ जे छै से हम कहै छी कही ने। एना जे छै से बात अथी कर गे देबो समाज अखन जिंदा छै केतना बुढ़वा के मरद काल में तेल लगैलही हिस्सा तऽ लेबे करबो हिस्सा जे हेलो? बनै छै उ छोड़ के हाँ देबो। अहाँ जे कहै छलियै जे भाबो नहि आँय बहिन बना कऽ रखियौ देखियौ कथी के देखै छियै भैंसुर आवाज। ओहन देखियौ भैंसुर के मुंह में हाथ दी देखियौ देखै छियै ओहन भैंसुर के खापर से चाइन फोड़ दी देखियौ से लोचना के कहियो आइ भाइया ने लोचना के कहियो जे एना किया करै छै राखू आइ हम धछिया के जे छै मर्रा सरकाबै छियै राखू सरका ने झगड़ा झगड़ा तऽ हम करबे छोड़ करबै देबै। राखू छोड़ देब तू तो जे छै से- तोरा कथी छौ? तू आइ जे छै से- ससार कथी छौ गे, धछिया। हम छोड़े छोड़ दै छियै से बुझै छै छोड़ दै छियै से आइ कथी उतरे? से बुझै छै धछिया तैने के। धछिया। छोड़ दै छियै एको से लाज बुझै नहि होइ छै छौ। भैंसुर के मुँह बाकी छै तऽ हमरा मार दे, रे, भैंसुर के मुँह में हगबी बर्दाश्त तऽ दाँती काटि लेतौ ओ, दाँती काटि कही ना लेतौ वाला, हाँ? कही ना केहन वाला। फरतौ गे धछिया तै एके लोटावे तऽ बाप तीन रे गो बाप। टका रहू पड़ल एक और एके लोटा मारलियो सांके के जाइ छियो हमे जे छै से गाँव वाला के सरपंच के कहै लए आ तीन लोया जे छै से ओकरा हाँ, थूक जो। दऽ कऽ रहतौ हमरा थूक धरतै ससुर जेना एकर भाता रहैया रह देने रहै हमरा साँके जनमेले रहै हमर हिस्सा नहि दे जाइ छै कनि खेतीमे देख लेबै पानि भेलै बाप रे धछिया भौजी, कहिया हाँ बौआ कहियौ कहाँ जाइ छै बड़बड़ाइते जाइ छियै कनि जे छै ने से चाहे वार्ड भेटथिन हुनका कहबै कथी भेल? आ नहि तऽ सरपंच बाबू लगन जाइ छी की कहू हमर दियादनी जे यऽ बौआ अच्छा, छोटकी? हाँ से साउतिन नहाय जे छै से हमरा से लागल रहैया आ भैंसुरके हरदम एक सए गारि दै छै जे गारि दुनियामे नहि सुनने हेबै बौआ कहै लागि नहि यऽ एना करे है एना करैया अरे, हमरा बड़का भैया केना अथी छोटका के कते देखे देख करे तऽ कहलहुँ अहाँके चाचा छथिन सरपंच बाबू छथिन घर पर घर पर तऽ नहि है कनी गेल है चौक पर तऽ ठीक छै ओ नहि हेतै तऽ जाइ छियै पुबारी टोल वार्ड बाबू छथिन कथी हुनके कथी लग लेल जाइ छियै झगड़ा करै छै माने बंटवारा लेल कहै छै देखियौ बंटवारा तऽ सब भेलै दुनू आब तऽ भाय सब तऽ मे अलग जे अलग भेलै, कहि सब कहिए देलकै अलग करे दे आब कोन बंटवारा आब करै ओकरा ओ चौरी वाला नहि यऽ पचकठवा अच्छा ओ चौरी वाला हँ तऽ ताहिमे से ई मौगी कतेक अहाँ अपन जोतबे करै छै तऽ कहलकै अहाँके भैया की जे हम आबै छियै आ तऽ जड़ी करीमे लऽ कऽ आ कोनो दुनू भाई अमीर रहते तब ने ई मौगी तब? मौगी में कथी झगड़ा आ करे तब अपन जे छै से आधा कऽ देबै ई मौगी दिन राति आब केकरा कथी हमरा खिए लागै- खा लेलखिन कथी नहि सार भैंसा नहि तऽ लागल रहैया अरे खुनिया वंश के लागे हमरा भौजी के छोटकी है छै अगर अहाँके भेटत नहि तऽ कनि धछिया मौके समझा देबै चारि लोहिया थूक दऽ देबै हम नहीं जाबे बाप रे हमरा तऽ बुझाय गाड़ी से बीछ देत केहन चार जब अहाँ के नहीं जब अहाँ के नहीं छोड़े भैया के नहीं छोड़े तऽ हमरा कोन आबै गति? छै ने तऽ कहबै अहाँके भैयोके हमहूँ कहबै आब हमे नहि रहबै एक अङ्गनामे रहबै तऽ ई हमरा साँझे राति खा जायत मारि तब देत तब देखे छी जे डेली जा बाँटि कऽ आ घर बनेमे अङ्गनामे दबा हाँ, दऽ अलगे देबै। कऽ लेब हँ उएह अच्छा, हेतै हाँ, उएह चाचा हेतै आबे, बौआ गेल है चौक पे ठीक है सर गोतिया दियाद ककरो नहि दुश्मन नीक गोतिया दियाद नहि नीक ए बौआ कहू ने घरमे कथी के हल्ला होइत रहैया घरमे ढोल पिटाइ छै सब दिन ई रानी के बेटी हमर दियादनी कहियो मुँह से गारि सुनने रहली सुनने छलियै गारि केला दै कहियो नहि कहियो कहियो नहि। आ से हमरा से उठम बजरा करैया उठम बजरा? आब अहाँ कथी कहू दुआरे? हमरा साँके अहाँ नहि चिन्है छियै चिन्है छियै। आँय? चिन्है छियै। चिन्है छियै पता ने नहि के चिन्है छै। ना, एहि गाँवमे हमरा से एहि गाँवके बासिन्दा छी कि नहि? छथिन। आँय? हाँ। ओ दू भाई छै से दुनिया जानै छै कि नहि जानै जानै छै? छै। ओ जेठकी छै, हम छोटकी छियै। छैहे, हाँ। कत्ता के कानून में बौआ लिखल छै कि छोटका बेटा के हिस्सा नहीं होते? हिस्सा केला नहि हेतै? आँय? हिस्सा हम केला नहि हेतै? हम हरिया बटुक लऽ के भिन भऽ गेली। तू हमरा जीना मुश्किल कऽ देने रहे तऽ हम भिन भऽ गेली। तोहो भिन छै, हमहूँ भिन छै। तू अपना साई के कमाई खाइ छै, हम अपना साई के। बात तऽ की- तू हमरा जमीन बाँट के नहीं देबे बुढ़वा वाला? केला नहि देतै? आँय? ओकर जमीन थोड़े ना, नहीं देतै बुढ़वा, ओकर सएह रहे। एना थोड़बे नहि होइ छै। बुझली? पैसा पैसा आब घरवला के कहियौ। आँय? हैं? ओकरा ठीक दरबा छुट्टी नहीं दै छै बौआ। की कहै छी, हम असगर हम की करू नहि जान। तऽ जमीन ओतै केला ओकर नहि नौकरी बाँटऽ छूट चाहै? जेतै। ओ जमीन केला नहि बाँटऽ चाहै? दिया चाहिए नहीं रहल छै, कहै छै नहि देबो ने, हक नहि छौ तोहर। एना को भेलै? आँय? हैं? बुझ, भोरे उठम बजरा हमरा से कैला, आँय? तऽ सरपंच सबके, मुखिया सबके बजाउ। हमरा कहै छै कि पंचायती तोरा में डोली डोली फना के डोली से उतार लियौ ना, ताकि दुनिया में हिस्सा चलि गेलो। तोरा साई के बियाह करा देलियौ तऽ ओहिमे हिस्सा चलि, एहनो कहीं भेलैया? हुनकर बियाह नहि भेलै? आँय? ई कोनो बात भेलै? हैं? बुझली? गाँव समाज में एना जे छै। आ से भैंसुर भऽ के हमरा फोन पर गारि पढ़ै छलौ कोहक पोता, बुझली? हमर भैंसुर। आ जमीन छै, पटीदार के जमीन छै, तऽ लेबे टा करतै ने, हैं? ना छोड़ देने छलियै ने, एते दिन से खाइ छलैया तऽ बुझाइ छलियै बाप रे फ्री के छी। हो हल्ला नहि करू, बुझलियै? देखै छलहुँ तऽ हो हल्ला होइ छलै। हम कनि जा रहल छलहुँ तऽ बाहर। आके थूक दऽ दितियै ने। आब हुनका से के लड़तै? बुझबे करै छियै ने। आके थूक धऽ देने एक दिन कखनो रहितियै। अकेला में तऽ बात कहबनि हुनका। बाप रे, बहिर बता जे होता या सुनतै जे रोज के हक रोज हिस्सा लड़ाई ला झगड़ा लड़ाई होइत होइ रहै छै। छै, पता रे बाँटल भाई पड़ोसिया दाखिल। जब बटुक लेके हम भिन भऽ गेली तऽ तू कट्ठा ने, चार कट्ठा ने, 10 धूर ने, 5 धूर, हमर जे हिस्सा है तू दे ने। देबे पड़तै। आँय? ठीक छै, घरे जाउ। ठीक छै, जहन कहीं भेटथिन तऽ कहीं हम भेंट बात- होत ने तऽ थूक धऽ देबै। हँ, जाउ। शाम हो गेलै भौजी ये। हँ, कहू ने। ई कतऽ जाइ छियै इधर हड़बड़मे? अखन हमरा कहै छी करेजा पर साँप लोटैया तऽ हम केम्हरो जा सकै छी। कहू ने, कोनो काज यऽ? तऽ वएह तऽ हम पुछलहुँ कि हड़बड़मे गुस्सायल छियै किया? जाइ छियै वार्ड कमिश्नर के यहाँ। हम कोनो मर्दाबा छी? जतै मुखियाबा के कहि देतै, आ नहि तऽ होतै दादी हमर कहि देने होतै ने हमर दियादनी, तऽ कोनो बात अरे नहि अयबे अहाँके करतै। बड़की तऽ मिलल छल हमरो, कहै छलै जे अहाँके चाचा कहाँ है, जे हमर चाचा जे सरपञ्च है, तऽ खोजै छल। तऽ हमर चाचा तऽ है अथी चौक पर। पंचायती बैसतै हमरा पर। पंचायती? अच्छा। हाँ। बंटवारा लेल ने? हाँ। तऽ बंटवारा तऽ गुनाह कऽ देलियै ने हम अपन हिस्सा मांग के। तऽ बंटवारा तऽ होइए गेलै, आब कोन बंटवारा करबै? बंटवारा भऽ गेलै ये हरिया बटुक लऽ के वहो भिन छै आ हमहूँ भिन छी। एते दिन से वएह खेत पथार जोतै छलियै, खाइ छलियै। हाँ। आइ हमरा जरूरी यऽ, आँय? अहाँके भैयाके तबियत खराब रहै छै, ठीक दरबार देखै छी कते हाँ, ओ खटबै तऽ छै, की देखै पाइ छियै दै कि छै बाहरे से। रहै। बाहरे रहै छै तऽ हमरा जरूरी पड़े, जरूरिए नहि पड़तै तऽ तो हमरा नहि देबै? हमरा धिया पुता नहि होयत? आब तऽ आ हिस्सा नहि देबै तो? हाँ, तऽ हिस्सा देहो केना? आँय? बंटवारा तऽ होबे करतै। ना, बंटवारा नहि, ससुर ओकरा बियाह के उतारने रहै ने, आ हमरा तऽ अहिना लऽ आयल रहै। एक नंबर बेईमानमा है अहाँके भैंसी। बेईमान छै ने तऽ अखन तऽ गायरे पढ़लियै आ पटाखा मुँह में मुतबै टाइम नहीं लगतै। ओ तऽ बौआ। सोचैत होत कि हम पूरा धन संपत्ति हमरे होइत, ओ, छोटका के लात से मारि के फेंक। आई जनम में नहीं होता। हाँ उ तऽ- सुधुआवा हमर से छी। हाँ तऽ हम अपने नंगतीनी छी। छोड़ब ना, बंटवारा लइए के छोड़ब। छोड़ देबै? अरे ये अहाँ आधा आधा पागल लेब। छी, अहाँ पागल छी। हिस्सा छोड़ देबै? लहास गिर जतै यो हिस्सा छोड़। हाँ तऽ जाब जल्दी से। चाहे उ 5 धूर है चाहे 2 धूर हाँ, होय। ठीक है भाभी, तऽ। हरी के बेटी देबै। खाली हमरा सरपंच बाबू भेट जाय चाहे वार्ड बाबू भेट जाय। भौजी, कतऽ जाइ छै दौड़ल दौड़ल जाउ बारिश? बौआ, जाइ छियै कि वार्ड बाबू लगे। आइ हमर धछिया दियादनी जे छै से कखनो खायल अन्न नहि पता दैया। भैंस के कहै छै मुँह मे हाकि देबै आ हाँ ये बुझियौ तऽ हमरो भेटल छल था। हाँ। एहन एहन बिखन बिखन गारि दै छै, बताउ तऽ। अच्छा। दुश्मनो कहन गारि नहि दै छै। वएह देखियौ बौआ, चारि लोया मौ के थूक नहि दऽ कहलियै देलियै कि आँ? अहाँके भैंसुर लागत तऽ भैंसुर केना केओ गारि दै छै? वएह ने बौआ, देखियौ न चूल्हा तीन मौगी अहाँके दियादनी सब है हमर। सब चीज लऽ कऽ बाँटि देलक आ चौरी वाला खाली 5 कठवा बचल छै। हाँ। तऽ से चलै छै। हम कहलियै कि कहलकै जे हम आबै छी आओर अहाँके भैया कहलकै तऽ अपन बँटवारा कऽ लेतै। कहलियै समय नहि भेटै छै, ओनाहिते ड्यूटीमे जे छै मालिक सबसँ छुट्टी नहि दै छै। बस, एको दिन बस, बस। हर जा कऽ देबै, नौकरीसँ हटा देबै। वएह बात बुझियौ, वएह बात बुझियौ। हम ओहन छी जे दर दियाद के हक खाय वाली? बताउ तऽ, हम कहलियै हे ओहन दियादनी अहाँके केओ जे छै सातो जन्ममे नहि भेटत अहाँके। हाँ? हैं? वाह। तऽ हमरा जे हमरे जे छै उल्टे जे छै गारि देबऽ लगलै। बौआ, एना के हम बेटी नहि तऽ बहिन गलती रखलहुँ आ एते किछो रहै छलै तऽ दियादनी के देलहुँ। अपना देह के कमजोरी जेवर भेलैए। जे छै से से हम दऽ देलियै आ भैंसुर से के गारि दै छलै, अहाँके एहन एहन गारि दै छलै, अहाँके बेटाके गारि दै छलै। हम कहलियै हे मुँह सम्हारि कऽ बात बात। वएह ने बौआ, कहलहुँ की जे कतऽ भेटथिन सरपंच बाबू आ चाहे वार्ड हमरा बाबू? तऽ नहि पता, बुझलियै? देखबै देखबै। देखबै, कतऽ बारिश बारिश भऽ रहल छै, कतऽ जेबै? हैं? हाँ, ठीक। आ चलि जाउ घरे, हमहूँ जाइ छी घरे, बुझलियै? भेटतै तऽ हम बता देबै। ठीक चलि छै जाइ बौआ, छै, ठीक हो हल्ला छै। करै छी। घर चलि जाइए। तऽ घरे चलि जाउ, बारिशमे कतऽ कतऽ जेबै हमरा अहाँ? घर कतऽ भेलै से देख लै छी हुनका बच्चा। तऽ देख लियौ, जाउ। की कहलियै? मुखिया ओतऽ नहि गेलियै? अरे ओतौ गेल छलियै, भेंट नहि भेलैए, की करियै? लेकिन भर गाँव के मालूम पड़ि गेल छै, भर गाँव के एकर बेईमानी मालूम पड़ि दाय गेल गे दाय, धछिया निराशी देखो बे, से के फोन करे छै कि भतार के करे छै कि यार के करे छै, केना केकरा नहि फोन करे छै से नहि जाय। आँय? आँय, हमरा हमरा सबके कोना छियै। थिर लगै छै? ठीक है, रखो। सबके जे छै से दुनिया खाली आइ जे छै से नहि भेटलै, लेकिन सरपंच बाबू भेट जेतै तब एकरा जे छै से बढ़िया से सरपंच किल्ला बाबू ठोकि देतै। से छौ तोहर। गे तोरे तोरा तऽ से माथा छौ, से उतारतौ तोरे से सरपंच। छौ ने, सबके हमरा भतार चिन्है छै सरपंच। तोरा भतार हमरा के नहि गेलै चिन्है कहै ले। छै। हमर घर वाला सुधु आबै छै तऽ ओकरा नहि चिन्है तहिने छै। गे भैया डाही आ तोहर तहिने से गे। जे छौ भाइ पचमा कटनी पास तहिने गे। पचमा फेल तऽ ओकरा आँय? पूरा दुनिया चिन्है छै। हाँ, पचमा हिस्सा फेल ले छौ लेबै आ तोहर से हिस्सा कोन तऽ बड़का हमरा ऑनर्स नहि केने छौ? देबे। तोहर से ऑनर्स केने छौ? हाँ, लहास धछिया गिर के जतौ बेटी हिस्सा तहिने चल। गे, बाप रे बाप, दैया गे दैया, हम नहि कहिया जे एहन छिछलैया के ना, बेटी हमहूँ है। नहि सोचने रहियै आँय? एहन बेईमान होबे तो गे हम हमहूँ। गे कथी तोहर लेलियो हन गे? आँय? हमहूँ नहि सोचने से के रहियै। हड़प लेलियो कि संपत्ति लेलियो? गे कथी लेलियो गे धछिया? जब तक कुमार रहली तब तक तऽ हड़पले ही रही ओकरा। जे कथी जते हड़पले? कमाई रही आगि लगै बच्चर खसो टटीवा के जते टुटकी कमाई रही उ सब तऽ जे हम रखबे कथी करी। लेलियो हन गे? तब ने की चौका लेलियो हन मोट गे? भेल छै कि अहिना मोट आँय? भेल छै? कोन मौगी मुसा कहते जे धछिया के जे छै जे साई के कमाई पर मोट नहि भेल छै, देवरा के कमाई पर मोट भेल। आगि लगा दो टटीवा के टुनकी में का हेजा में का दो तोरे के रख देबौ, तोरे के रख देबौ महारानी के गाछी डोला में हिलवा। पान टोल में पूछी गो जे लालमुनिया देवर के कमाई कथी ललके हन, हम की ललियो? पूछी त सह के, सह के कही त सह के ना, सह से हमरा तो कहले तोरा थकुचला कोर है। हाँ, बढ़िया हमरा सब देलको है। हमरा हमरा हाँ। देखले ना भाई सुन चौसे आ यहाँ लटा मारलियो कि 3 गो टाका दिया सही देलियै। से छै। भले पर टाका, आ तोरो त बढ़िया से तोड़ देलको। कोन मुनसा मौगी कहते जे लालमुनिया आ जे छै से देवर के कमाई खाइ छै, आ तोरा जे उनसा चढ़लो उनसा से के ने जे वर्षा से थकुच देलको, हमरा तोड़ देलको। हमरा हां गे कोनो तोरा गे कहतै? तोरा कोनो कहतै आँय जे के हम कहतै? जीवन में एलियै तऽ कहै छै किया बड़ के भैल सिखलकै? माजल, बहुत बाबा, भैल तू तऽ माजल। ओकरा की बना के रखने रही से सब डाही बुझै छै। तहिने पूरा गे, दुनिया सैया बुझै डाही। छै। एते ते हम बात करै किछु छै। नहि जानै छी भाईबा कटनी तो हम भाई हिस्सा बा दऽ दे। कटनी। जे अपने भाई के खा ले, अपने से के खा ले, सबके जे छै से खा कऽ रही है, चौकठ भऽ कऽ पड़ल रही है। की जाने गेलियै या कहाँ चलि गेलै से नहि जान। कहै छै मुखिया सरपंच कोनो सब अपने काज में लागल रहै छै। काज में सरपंच तऽ भेटबो करतै, मुखिया तऽ जे छै मुखिया तोहर भेटबो से छलो। हमर सएह आइ तो रहै रहै। तकर बाद ने आइ जे छै से तोरे दोसर सएह आबै। छौ चौधरी। देखी ने तोरे सएह छौ। तोरे चौधरी। आँय? देखी ने हमरा कथी तऽ के झगड़ा सर करै छियै भौजी सबे? की हम हल्ला करम बौआ? बाप रे। गेलहुँ तऽ जे छै से अहाँके काका के खोजै लए, देखै छियै नहि ने मिलल। साउती नहे झगड़ा करै छै। साउतिन बनेलही ना तू? देखी साउतिन बनेने छै तू। आइ लगा दो। अहाँ दुनू झगड़ा करै छियै दियादनी? जे पुछियौ ने, पुछियौ ने धोछा जलमल छै। हमे धोछा के की धारने छियै? हाँ? ना तोहर हम से धारने जाके छियै। हमरा साईं डाही तोहर हम कहियो धारने देखऽ नहि नहि छियै। चाहैत अरे रहैए। बंटवारे चाहे छी तऽ बंटवारा शुद्ध मन से कहलू ने, झगड़ा है, करे से तऽ कुछ कथी रखने छियै बंटवारा? देखै छियै हैया तऽ पीला भगवान अहाँके सामान दिए बौआ, सामान दिए। गोतिया दियाद के हिस्सा कोनो राख के अमीर भेलैया? कोई नहि कोनो अमीर। राख लेलकैया? ये कथी रखने छियै तोहर हम? अरे आधा आधा बंटवारा, झगड़ा की होते? यौ, बंटवारा करे चौरी में वाला झगड़ा नहीं खेत होते। खाली 5 कठवा बचल छै आ ओकरे कहै छै आधा। तो नहीं देबै हमरा गे? गे तो नहीं देबै सही? गे, गे, सही नहीं कटनी। देबै गे बेटा, गे, आइ तक- आइ तक तोरा के भाता के मुँह है दियौ, नहीं देबै झगड़ा तोरा। करै तोरा से के है दियौ, ससुर बेटा खाइ दियौ, भाता के मुँह भाई ना खाइ देने दियौ, रहौ। से नहीं ना देने रहौ। छौ गे। ससुर भाता रहौ तोहर। गे, तोहर जब भाता रखबे, सही बेटा के तोरे सास ससुर कर रहौ। रखबे, गे, गे भाई के खा ले, गे, से के खा ले, मर्दा के खा ले, झगड़ा करबा अहाँ सबके खा सब? ले। ऐ, झगड़ा देखै करबा? छियै पहिले अहाँ सही सुनाउ। डाही केहन हमरा अरे बाप ककरो बुढ़वा के नहि देने छै। आँय? सएह रहै बुढ़वा। अरे देत गे, बंटवारा तोरे होते। बुढ़वा रहौ। के दै छै देखबे करियौ। हम तऽ मुँहो नहि देखलियै। चोच ए, भाभी। चोच में चोच। अहाँ चुप। हमरा तू कहै छै कि ससुर नानी अहाँ ससुर चिंता नहीं लू, दादी। बंटवारा होते तऽ देबे कर। आधा किलो चाउर बौआ हमरा कचरा के रखले छी। आइ 3 दिन से हमरा कहै तऽ छै एना किया करै छी अहाँ? हम चूल्हा में आँच नहि जोड़ै छी समझ। आइ रे, चूल्हा में तऽ आगि धऽ लेतौ ने। यौ बौआ, के जलमल ई धोछिया कहिया आधा किलो, हम 1 पुआ आटा के रोटी बनेले हुआ अहाँ एक सब ना- फांक आलू ओहिना जे छै से 4 दिन से फुफरी पड़ि गेल। ई छिछलैया खा ले दैयो। अहाँ सब अहाँ सब खा जमीन ले के के खातिर से मरि के जाब। तू जे छै से खा ले, है खा भाभी। ले से के। अहाँ सब जमीन के खातिर मरि जाब दुनू आदमी। से केना मरि जेबै? ऐं? कोई खाना लहास नहीं गिर जेतै बौआ। कोई खाना नहीं खाइ छै, कोई रोटी सरबे हैं? पचकठवा तऽ पचकठवे में से ले। ओइसे डाही के चलते अरे जे छै जमीन हम बँटवा- राम हम नहि अथी करब। एक दूर दू दूर तऽ कोनो छोड़बे नहि करै छै। ई पहिले कहू, हँ, अहाँके काका कतऽ यऽ? काका एहि तऽ बेर हमरा काका- राति होइ जतऽ मिलथिन ततऽ हम जेबै, नहि तऽ ई सही डाही हमरा मारि देखो देत। अहाँ सबके झगड़ा करे से कोई फायदा है नहीं कर। गस जइयो समाज में मिल लियो आ मुखिया सरपंच सबसे बौआ। मिल के बंटवारा कऽ लियो काहे अहाँके झगड़ा दस हाय एगो बात रुपैयो कहू दऽ देब। समाज नहीं रहतै तऽ हमर हिस्सा नहीं देत लोग दे। समाज यदि मरि गेलै उसरी भऽ गेलै तऽ हमर हिस्सा नहीं देत देखियौ लोग देखियौ माथा ई समाज के जे मिलत गारि हिस्सा दै छै लाज होइ छै हे दादा दिनकर एकर साल जो हमरा रहि जातो तऽ हम सवा रुपैया के बतासा चढ़बो हो भैया के गला अथी करै छियै। दीनानाथ एकर से जे छै से मरि पागल हो जेतै जेबै। तब जाके जे छै से हम तोरा देखिया केना अहाँ सब जे अहाँ सब एनते लड़बै ना तऽ झगड़ा कहियो नहि छूटत अरे हँस खेल के बंटवारा कऽ लू ना हंस के बंटवारा नहि अरे बौआ हंस के दऽ देने रहती तऽ कोनो बाते नहि छलै टोल के गिना देने छी अहाँ सब हैं टोल के समझाइयो गिना कने देने छी अहाँ ये यौ टोल के ने घिनेलहुँ यौ बौआ ना। यौ ऐसे डाहि के थूक दऽ दियौ थूक दऽ दियौ जे बार पहिले सात देख ककरो, बारती हैं? थूक दऽ जे दियौ बार सात हँस खेल बारती के बात। देखै छियै शांत रहो शांत रहो हाँ? बार सात बारती तू ए, बनै सतवार छली। दिन देखी गे हाँ? सैडाही एक आदमी तऽ चुप आइ रहो। कोठी के धान ओइ कोठी, ओइ कोठी के धान ओइ कोठी। थूक दऽ दियौ हाँ हाँ गलती जतऽ होतै थूक अहाँ बौआ दुनू धऽ शांत देब रहू। अहाँके चुप जूता भऽ रहत हमर माथ रहतै माथ दुनू शांत रहू हाँ ना ठाकुर भाभी दे ठाकुर दे हाँ, ठाकुर ठाकुर दे दे। बढ़िया बाप ठाकुर रे, ई सब देखी। अपने पता में नहि काबू चलू में कते हाथ दऽ देने अहाँ दुनू तोड़ के दे तू हैं? बढ़िया से एर सा सा साइड दे। टोल के सा साइड फाड़ दे। देने सा साइड अगर होतै दे। हम अपनो खाय ला तैयार छी देख लियौ देख लियौ चुप, पहिले पुनः भाभी, चुप एगो ना। बात कहू बौआ हम तऽ ससुर के देखनहु नहि छियै हम बियाह कऽ हाँ अहाँ तऽ नहि देखलियै नहि देखने छी जब तक हमर कहै छी जे घरवाला कुमार रहै मे बियाह नहि भेलै तब तक हाँ, तऽ साथे कोनो छलै। बात जे हमरा हमरा ओ जानहु के हक नहि छी कि कमाई लेलकै कि नहि लेलकै कि हमर घरवाला ओहिसँ तऽ अहाँके कमाई कोई नहि मतलबे कोनो नहि। मतलबे नहि छै लेकिन जहिया से हम एलियै हम दुख झेलै छी सुख झेलै छी हम नून सतुआ खाइ छी अपना घरमे छी सवा महीना नहि भेल हमरा अयला ई हमरा भीन कऽ देलक टोकना लऽ के नैहरा से हमर मतारी की केलक 300 के केना नहि भीड़ कर देबै बौआ ई लोहिया हमरा टोकरी की बौआ, कहै? पहिने तोरा बाजा से दे, के पहिने हमरा बाजा दे, सुना भाभी। पहिने हमरा बाजा दे, बात बेटा, बात सारा बात आदमी सही पैसा बात, काटली। सही ए, झगड़ा नहि बात, करू ना। नतिया जमीन दाही के बात, बंटवारा बात जमीन के सही बंटवारा बात। तब कहिया बचलै की? कहिया करबै अहाँ अहाँके बताउ। भाई आबि रहल हो छै जायत। अगिला महीना में आ तब ऐसे डाही के वएह पच भऽ गेल के बोलाइयो। अगिला महीना मे अबै छै ना, तऽ एका साय अबै छी तऽ हमर सायके छुट्टी नहि भेटैया बौआ। तऽ नहि भेटै निकालऽ छै पड़तै तऽ ना हम की गारंटी करबै आब की बुझलियै? करबै ना पाँच कठवा देबे नहीं करतै जे साइड देख, डाही कहिया देख। करे रे है, जल्दी नहीं- वाला नहीं कहूँ ठाकुर देतै। देबो तो हैं? आया नहीं गाँव कहूँ समाज देतै। आँय? गाँव समाज केस मरि गेलै देबो। कि नहि देतै आँय? अरे बंटवारा होत जा बौआ हम नहि कहै छियै जे नहि देबै ई धोछिया भैबा कटनी कहैत रहै छै जे हमरा नहि तऽ तू हमरा दऽ दे आँय? तू हमरा दऽ फेर सौंसे दऽ दियौ सौंसे के ना सौंसे हमरा किया अढ़ाई दऽ कट्ठा भेल हमरा दे हँ तऽ सौंसे आधा केला आबै छौ तऽ बँटवारा हेतौ आँय? अगिला महीना मे हेतौ बौआ किया देबौ दे टहल किया कि हमर घर वाला नहीं अबैया तऽ बहाना ही हटाबैया ई एकर बोच वाला छै निपुत नहीं कुछ होतै, नहीं कुछ गे तोहरा से जे छै निर्बंध ए, के किया नहि आबै नहीं छौ कुछ होतै। देखिए सारा हुआ टरक में जाओ, जमा जाओ। पड़ जाता हूं बौआ घर में जाके आइ हम एकरा मर्रा सरका करो घर में जाओ ना। सरका देबो मर्रा इम्हर आबू अहाँ के टोकरा से ली ओहि दिन पर इम्हर हमरा आबू ना बंटवारा करा सरकार बड़ देबो टेंशन बंटवारा। लै छी अहूँ, हैं? केना नहीं टेंशन ली बौआ बंटवारा हो तऽ टेंशन नहि लू कनिया छै तऽ कनिया जकाँ रहू ना नचा देलक ई मंजर टोल के जे छै घिना देने अखन छै एकरा आदमी। घर में दुनू आदमी लड़बै तऽ कहियो समस्या हल होतै? नहिरा सामान लौढ़ा हरिया आ से जे छै छिछलरिया उठा के लऽ आयल ओ, तोरा तोहर वाला भाई बा, तोहर वाला दुनू साय के फोन करै छै बुझलियै हाँ, अहीं अहूँ साय के करियै। हुनको साय अहीं के करियै, हैं? अहीं करियै। तकरे बाद जे छै बतबै छै अहाँ दुनू गोटा कैला झगड़ा करै छी हाँ अहीं जमीन कहूँ पचा लेलकै या अहीं हैं? झीठा खाइ छै नहीं देब देत केला नहि देत जाओ। अरे चल चल अरे मौगी अहाँ में नहीं लड़ाई देतै। झगड़ा ठीक है चल भाई टेंशन नहीं लू होते बंटवारा बाची हमर घर वाला तऽ नहीं देत